देखियौ आब मछलीके झोरमे देल जा रहल छै ताकि फुलि जाय, रस भरि जाय मछलीमे, नीक रहए खायमे। नहि तऽ एना डायरेक्टे बनै छै ने तऽ भखरि जाइ छै, पीस टूटि जाइ। हँ, देख रहल छियै। तो हलवाई आब चेक करलकै, अपना से चेक कर रहल छै। खा शुरू कर, शुरू। गरम नहि छै, गर्मी है लेकिन। धीपल नहि नहि। केहन छै, केहन छै? हम डायरेक्ट भोजेमे शुरू करबै। हँ, ई एकरा की भए जाइ बीच बीचमे? खाली चाखे लगा देला रे। ई भात तात लए कऽ भोजन करा एकदम चला दियौ, चला दियौ। नहि नहि, सबसँ हल्लुक काज हमे पकड़ै छियै। हँ, पुण्य काज, पुण्य के भागी बने। पीस अलग, रस अलग। देख रहल छियै, कठौत में चलि रहल छै माछ। माछ अलग, झोर अलग। नमस्कार, प्रणाम, अहाँ सब गोटाके स्वागत करै छी नया ब्लॉग में। तऽ आइ छियै भरफोरी के भोज, आबि गेल छियै। हमरा पता नहि रहै। एकाएक घरमे एखन गेलियै 6 बजे घर, तऽ कहलकै भोज छियै आओर 7:30 बजे के बीच आबि गेल छी भोज खाय लए। तऽ दुआरे पर छी, देख रहल छी, खाना पीना बनि रहल छै, व्यवस्था भए रहल छै। माछ भात के भोज छै भरपूरी, जानते छी अहाँ सब। माछ भात के भोज 7000 चलि गेल, ओकरा 10,000 पूरा दियौ। बाकी आइ देखियौ, मजा लियौ ई ब्लॉग के, भरपूरी ब्लॉग के। देख रहल छियै, भात तात बनि रहल छै। हमर देखियौ हलवाइ साहेब, अहाँके हरेक भोजमे हमर गाँवमे इएह मिल जायत। कते आइ कए किलो छै? 70 किलो। ओ ब्रिज बेसी छै। हँ, चलू, देखै छियै, पूरा मछली बनि गेल छै। देखियौ, देखबै छी माछ रहल छियै। ई कागज देखियौ, इएह माछ छै। आओर कतौ एकेटा भए गेलै? एकरामे एकटा ओ देखियौ माछ छै। इम्हर रस झोर। चलू, बनल रहियो ब्लॉग में, एकदम मजेदार और इंटरेस्टिंग ब्लॉग है वाला छै पूरा। देखै छियै, 70 किलो माछ, माछ 70 किलो। तऽ देखियौ की होइ छै, कोना की होइ छै। पूरा एकदम मजेदार भोज रहतै आजको। चलू, बनल रह ब्लॉग में अंतिम तक, भरपूर मजा आयत। ठीक छै, चलू। रहल छै हमर, देखियौ, भात बनि रहल छै। कते देर? आधा घंटा लागतै अभी, 10-15 मिनट कंप्लीट। देख रहल छियै, एक घानी निकलतै और निकलतै। एकर बाद एकरामे एकरामे रस झोर इहो देखा दै छी। देखियौ, देख रहल छी। बाकी जखन भोजन भोजन चलते ओ चीज देखेबे करब। बाकी गाँवमे कतहु भोज है, ओ कुत्ता सब नहि आबै, चर्चे नहि भए सकै। कुत्ता सबके बिना भोजे कम्प्लीट नहि होइ छै, बुझलियै, सम्पन्न नहि होइ छै एकदम। 5-10 टा कुत्ता जतऽ एक जगह भए कऽ नहि आबै, कहियो भोज ओकर सम्पन्न नहि भेलै, बुझलियै ने? देखियौ, आब मछलीके झोरमे देल जा रहल छै ताकि फुलि जाय, रस भरि जाय मछलीमे, नीक रहए खायमे। नहि तऽ एना डायरेक्टे बनै छै ने तऽ भखरि जाइ छै, पीस टूटि जाइ। हँ, पीस भी सुरक्षित रहै छै आओर खाइयोमे नीक लागै छै। देख रहल छियै, इम्हर देखै छी सलाद छै। सलादमे खीरा, प्याज, बीट, टमाटर, तकर बाद नेबो सेहो, सब चीज छै। देखियौ, स्वाद चेक करऽ लगलै, नून कम रहै। देखै छियै, ताजा नून नहि हो, एको दिन भुक भुक नहि करलकै। रहल छै, झोर चेक भए रहल छै, स्वाद केहन छै, नून सब केहन छै। ठीक है, चेकिंग होइ छै तब मैचमे खेलल जेतै। मैच केहन स्वाद छै, बुझलियै? डायरेक्टे फेर पहिले अपना चेक करै रहल छै। गर्मीके तऽ मात्रा भरपूर, सब भीज गेल छै। देखै छियै, ई सब तऽ काज करै छथिन, हम तऽ बिन काजे करले भीज जाइ छियै। एकदम घिपल कोरि छै, तैयो भीज जाइ छियै। चर्चे छै। तो हलवाई आब चेक करलकै, अपना से चेक कर रहल छै। खा शुरू कर, शुरू, चाख। या नहि। चाखन केहन छै? चाखू। नहि नहि, अहाँके नहि बनब, टेंशन नहि लियौ। गरम नहि छै, गर्मी है लेकिन। धीपल नहि नहि। केहन छै, केहन छै? हम डायरेक्ट भोजेमे शुरू करबै। हँ, ई एकरा की भए जाइ बीच बीचमे? ओ बंद कर देलकै। मछली बढ़िया है। हाँ, झोर के स्वाद के झोर के मात्रा कम है। नून ढेरी देलकै अभी तुरंते। पीउन, पीउन, झोर पीउन, पीबू। एक नंबर छै ने, रिव्यू छै ने एक नंबर। चलू, आब हम अपना से बताब खायब। ठीक छै, चलू। खाली चाखे लगा देला रे। ई भात तात लगा के भोजन करा लागलै एकदम चला दियौ, चला दियौ। नहि, हमहूँ एकटा पीस चेक करलियै। बाल बाल हलवाइ छै, कोनो दाग नहि लागि सकैए। खुलेआम कहै छियै हम, अगर कतौ मजा लेने छियै खाना खराब भए जेतै। नून 19-20 होइ छै, लेकिन खाना खराब नहि होइ छै। हमर गाँव के सबसे टॉप क्लास के हलवाइ, टॉप क्लास के नंबर 1, कोई नहि काटि सकैए। मुकेश अंबानी के बेटी के बियाह में जे खाना बनेलकै ने, ओ एकरा हरा नहि सकैए। फैल छै। फैल छै ओकरा, एकर गाँव पूरा एकदम बवाल बवाल खाना बनबै छै। महो महो भए जेतै पूरा। नदिया में छै। हँ, 2 टोपिया रस छै, एकटा लोहिया में, एकटा ओकरा में। देख रहल छियै, देखियौ, देख रहल छियै, जब एलै लोक सब आबि गेल छै। देखै छियै, पूरा बिछा रहल छै, ठापड़ी भए रहल छै। देखियौ, देख रहल छियै, हमर भोजन कम्प्लीट छै। एक घानी भात निकलि गेलैए, दोसरो घानी भात निकलि गेलैए। और देखियौ, मछली पूरा एकदम जुड़ा गेलैए। देख रहल छियै, देखियौ, हमर भोजनके व्यवस्था भऽ रहल छै। सब बीजो भए गेलै, आब लोक सब आबि गेल छै। देख रहल छियै, लायक भए गेल यौ। दियौ ओकरा पापड़, दियौ पापड़, दियौ। हे बेब, तोरे लग पापड़ जतऽ से तू एलह। देखै छियै, एम्हर कुत्ता सब तऽ औन पौन करै छै। देखै छियै, बिजौ भए गेलै, सब बैठ रहल छथिन। देखियौ, देख रहल छियै, एकदम हालमे हमला भए गेलै। ई कुत्ता सबके देखियौ कोना करै छै, अकछ करि देलक। देखियौ, देख रहल छियै, लम्बा चौड़ा दरी बिछायल गेल छै। भरा ने भात तात ले ने, आब एकरा पहिले भरि देना चाही ने। हाँ, ल कठो में भात तात कर। पथरी देनाइ शुरू भऽ गेल छै, उम्हरो चल रहल छै। देख रहल छियै, छोटू भाईजी, जल बाद में दियौ, पहिले भात तात भरऽ ने। भात दऽ की हो, करछुए से भरऽ। हे, ई कचकच करै छै, ई कचकच करै छै। हे हो, हम पानि हाथ कने कचकच करै छै। पखाड़बै, दालि तालि के व्यवस्था नहि छै, डायरेक्टे शुरू हेतै ओते ना। नहि नहि, खाली माछे डायरेक्ट। पानि शुरू भेलै? हँ, आबि गेलै। केना पाइप में जाम हेतै। नून कहाँ हे? तोरा नून कहलियौ ने रे, एते चिकरे कहली यार, तू कहली हम जाइ छियै। देखियौ, हमर पापड़ छका रहल छै। नहि नहि, सबसँ हल्लुक काज अहीं पकड़ै छियै। देखियौ, पानि पियास छै। हँ, पुण्य काज, पुण्य के भागी बने। पानि के व्यवस्था नहि यऽ तऽ बुझियौ भोज मे मजा नहि छै। तऽ लेकिन सबसँ हल्लुक काज। हे तू देखियौ, गोल्टू भाईजी भात लेलक, कमान सम्हाललक। हँ, दुनू लाइन लेला जाओ। देख रहल छै, हमर भात शुरू भए गेलै। की हाल छै? भात चल रहल छै और भात पर दालि के व्यवस्था नहि छै, डायरेक्ट मछली पर फोकस छै। माछ देल जा रहल छै बाल्टी में परसै के लेल। हमर पापड़ छका भए रहल छै। सबसँ पैघ लोहिया में पापड़ छका भए रहल छै, सबसँ पैघ। देख रहल छै, यहाँ मछली भरा चलि रहल छै। देखियौ, एक रूम छै, एक रूम मछली छै। देखियौ भाईजी, बहुत गर्मी छै, छीट दऽ कनिटा कपार पर, छीट दऽ, छीट दऽ, बहुत गर्मी छै, माथा साफ भए जेतै। देख रहल छियै, थै थै भए गेलै पानि। देख रहल छियै पूरा। आब इम्हर देखियौ, मछली, इम्हर माछ चलि रहल छै। देखियौ, दालि तालि के व्यवस्था नहि छै, डायरेक्ट फोकस छै माछ पर, शुद्ध रेहू माछ। देख रहल छियै, एहिमे मछली चलि रहल छै। फर्स्टे बेर छियै, एखन शुरू नहि भेलै भोजन। एकटा ई बगल, एकटा ओ बगल, दुनू बगल से सैनिक तैनात छै। देख रहल छियै। देखियौ, ई भोजन के अलगे मजा छै। पीस अलग, रस अलग। वहाँ चल रहल छै भोज। ई बीच वाला लाइन अभी खालिए छै, ई दुनू बगल मे माछ भए गेलै। एकरा मे नवेद तऽ नहिए ने देल जाइ छै? नवेद हो, नमक ने की। सबके साथ सबके विकास। देखियौ भोजन शुरू भए गेलै। देखियौ आधे एखन समाप्त भेलैए, पीस बाहर निकलि गेलैए। रहल छै पूरा सब लागल छै, सब परिवार। देखियौ छोटू भाईजी गेलैए जाँच प्रचार करै लए जे केहन बनलै भोजन। देख रहल छियै गाँव के काबिल लोग ई सब काज करै छथिन। देखै छियै वाह, पूरा एकदम भयंकर गर्मी छै, बाइक सब पसीना पसीना भए गेल छै। मछली के रस झोर, देखियौ भात चलि रहल छै। देख रहल छियै कठौत में चलि रहल छै माछ, माछ अलग झोर अलग। देख रहल छियै नहि गरम छै ने, टेम्परेचर हाई छै ओकर। इम्हर भात, इम्हर माछ, इम्हर झोर। हाँ। इम्हर कुंदन भाईजी किछु कहबै भोज पर चर्चा? भोज होइत रहे, हमरो स्वास्थ्य कने बनि जायत। उम्हर हाँ देखियौ आब गप सुनियौ, चैलेंज लागि गेलै। बाबा कम खाय वाला के 500 जुर्माना। बाबा से के जीत जेतै छै कोइ इलाका में? हाँ पूरा आली पाली में बाबा से कोन जीत सके खाय पिए? डायरेक्ट चैलेंज करै छियै, अगर हमरा से बेसी केओ खाय लेलकै पूरा खाय के खर्चा हम देबै। ककरो चैलेंज एक्सेप्ट यऽ तऽ आबू बाबा लग, बाबा से हम भेंट करबै। देख रहल छियै कठौत में माछ, बाल्टी में झोर। दही शुरू भए गेलै, दही के मतलब भोजन के अंत। ठीक छै, देखियौ ई बैच के बाद आब खायब हम सब जे बारीक सब बचल छियै। ठीक छै, एकर बाद खायब। जल्दी दही, जल्दी दही, 2 मिनट और। देखै छियै, देखियौ आब भए गेलै भोजन समाप्त। चलो बिजा भेलै उठै के। देख रहल छियै जे स्पीड में बैठे छै ओकरा से दुगुना स्पीड में उठै छै। देख रहल छियै, देखियौ आब भोजन भए गेलै समाप्त। जते छै ऐंठ सब उठायल जेतै, एकर बाद हमसब बैठबै भोजन करै लए। देखियौ कते लोक, ठीक। देखियौ छोटू चाचा के एमएसयू जे हमर गाम के अजोध कार्यकर्ता घोलटू भाईजी। घोलटू भाईजी अगर नहि रहथिन गाँव में कोनो बहुत सक्सेसफुल नहि भए सकैए। की घोलटू भाईजी? नहि ओ घरबैया छियै, ओकरा तऽ करैए पड़तै ने। हाँ बम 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 भाई तऽ मेन भए गेल ने। बुझलियै, 2-3 टा छै गाँवमे अजोध बारिक सब जकर बिना बहुत सक्सेसफुल नहि भए सकैए। बुझलियै कि चलो आब इधर हेतै खतम तऽ हमसब खेबै। गर्मीमे देख रहल छियै।